सबसे पहले त घर के आधा क ले, जमीन आधा तोहर है तो आधा एकर है। हां हां ठीक है। आ कमाई में सब जते कमाई छी तकर 25% एकरा देबी। कथी के कथी के कथी के छोड़ कहे कथी के बोले बाकी रुपया नहीं देबे, अपना घर से उधार नहीं होय छै, खरीदा पड़ै तब ने। हां हमर से जे छै से आबै छै एकदम दरमाहा ल क आ सबटा घर में दै छै त तब दहरानी भ के अपना खाय छै आ चतराई नहीं रहै छै। देखो त ई केना ठकुआ पूरी बनतै केता फुफरी लगा बाप के कमाई नहीं रहै छै जेका सौ एकरा मांगै छै हमर साया तोरा छै आ तोरा घर वाला छै गे मैं गे मैं बुझले। हमरा ससुर के नौकरी तू हमर दियादनी भ के ससुर के नौकरी पर तो डिबारिन बनल छै जे साय के भ गेलो। तोहर ससुर हमर के रे कट ससुर मांगल भीख नहीं भेटती गे धछिया तै ने त तोहर ससुर त ले ले नौकरी। हां जकर जे छै से जे सेवा कल के बर्दाश्त कल के त बड़का बेटा के दल के नौकरी आ तोरा एक रुपया न दै छलै बुढ़वा के से देखियही ना केना ल लेबो से देखिए। समय के इंतजार कर, समय के यानी कि हमर समय के करे छै, हमर श्याम वाला नौकरी तू लबी गे। अंतरदेशी खुल चुकल छै गे, 7 जन्म जन्म पड़तौ ने तैयो ने हमर श्याम वाला नौकरी तोरा मिलतौ। सपना देखत रहिए आइना थूक लगा ला के रुपया गिनैत रहिए, हम त गिनै छी। देखियही ने गे ससुर तोर से रहल। हां ससुर तोर से धछिया ते ने नौकरी नौकरी पर गे ससुर चौधरी जी से के ने बना खा ले नौकरी गे ससुर से रहल हल्ला कथी कहै ले नौकरी के चल गेला केहन छै धछिया तै ने। ए दादा दिन कर बुढ़बा मरे के मरल घर में झगड़ा लगा के गेले एगो बेटा के साथ ठीक न होय ए चुप भेलै की भेलै की बताबो ना भेलै। हां रे मनसा धछिया तै ने बाप मरल सर्विस छोड़ के गेलौ। हां ई भईबा कटनी के साय के नौकरी जे सर्विस भ गेलै बाबू वाला ओइ में से 100 सैकड़ा रुपया जे मांग लै छही आ चल जाइ छै अंगना में से ई भईबा कटनी भईबा कटनी हमरा भाई के खाता कहि नौकरी देला भाई के तोरा जे तोरा खाना पुरखा पुरखा के बात सुनियो भैया गेल कतै। हां कत गेलै भैया? चूड़ी न लगा चूड़ी न लगा जाइयो ओना जे छै से बाप तोरा माय नहीं रहा त केना करा के बियाह दरवन कैलो आ तब उ धछिया जे रहल बहुत पहली बात भए रहै बाप वाला नौकरी करतै त आधा हिस्सा हमरो देतै। भैया कथी हल्ला भरल नहीं त हरदम होइत रहतै। जिंदगी भर के कमाई लेला कोन कमाई लेलिया करिया कोन कमाई हमे कर लेलिए? कमाई हने बाबू के जे नौकरी छले तोरा भेल हन अरे बाप रहल पेट में पूत गेल गाया। हां वएह छै फेर त बात के छलिए नेटा पोछे के झरा फिरे के त लुइरे ने रहै। आब तू हमरा से हिसाब लै छी। बाप वाला के फेर हिसाब लै छी। 100 रुपया मांग छले त ल बात के बात त के ससुर के हाथ भेल सानिया भेल कथी के भाई तोरा ससुर के मुंह में हेक देतै गे ससुर के गे त अपने से के मुंह में हेक दे बस सब कुल खानदान के मुंह में हेक दे नहीं देख धछिया नौकरी जाम करै छै त बैठ के हम रुपया दरमाहा उठबै छियै। भोरे जाइ छै 10 बजे त 4 बजे साँझ में लौट के आबै छियै। बच्चा सब के पढ़बे पड़े हालत खराब हमरा भ जाय कि बैठ के हम रुपया उठबै छी। बैठ के ने त बाबू वाला नौकरी तोरा भेल त ओहन कर नहीं पैसा दे नौकरी भेले त घर हमरो नौकरी धरा दे हमरो कोनो नौकरी धरा हां राखल छै त पेटी बक्सा में ताला खोल के तुरंत नौकरी लगा तोरा से के मांगल भीख नहीं मिलती है। धान के बुढ़बा भाता के समझा हम के समझा बेसर नहीं जाय हम बात कर छले भैया से बहुत बैठल बैठल सब खेल के हना से सब शांत रह ना आ कतौ चूड़ी पर न सीता बैठल रे तोरे ने मांगल भीख मिलतौ हमरा के नहीं मिलत। हमरा 1000 रुपया दत 1000 रुपया भी दरमाहा भेटलै 1000 रुपया दियौ। दरमाहा भेटलै त साग सब्जी चाउर के बोरा गिरा देलियौ, गेहूं गिरा देलियौ, खेत में जते खेती जोताई वाला के रुपया छले से देलियौ। ना हमरा आधे आधी चाहिए ओइमे हमरा आधे आधी चाहिए। सुनियो 1000 रुपया मिले त बहुते ओहन कर आधे आधी दरमाहा मिलते महीना लगबे 4-5 दिन बाकी है लगते तकर बाद 500 के 1000 रुपया तोरा 2000 महीना की भेलै 2000 देला चल हमरा 2000 एक रुपया ने अहाँ के दै के यौ किया देबै? एक दिन देलियै से पैसे ने त आब कथी 2 रुपया ने देबै 2000 अहाँ चखै छी नहीं त थूक लगा गिनैत रहियै जे सब पानि गिरै झगड़ा लड़ाई नहीं कर की बुझी भाई भैयारी में हम लड़े ला नहीं चाहे छी। त हम कोन लड़े ला चाहे छी? तू ही लड़ाबे छ आइ तक तू हिसाब ठीक से दबा झगड़ा छोट भाई हो के बड़ भाई से तू हिसाब लेबी हिसाब लेबी रे हिसाब ले लगबो त की करबी? अपने मने हिसाब क दे छ जब कनिके गोरा ही नहीं भरि के हमरा मौका के क्या बोले चल गेलो नहीं त हम बोल है बरेलिया लिखलियो त बोले कहां से लोग यहां एकटा बेटा रहा यहां एकटा बेटा रहा चूल्ही पर चढ़ल हे हे दाता दिनकर गाड़ी नहीं दे बुढ़बा वाला में से हमर सर्विस में से हक नहीं देतो तेकरा भोग नहीं होय। चल चल ओकरा फैसला कराबै छियै चल तू झगड़ा नहीं कर। देबे घर चल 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 त सबटा लेबै तोरा से मर के तो चल ना उ है कन बेशर्मी त कुछो बेशर्मी छोड़ देबो देखियो देखी बहुत के चले मुंह में हमरा मुंह में हकतो अभी एक रुपया नहीं दो बोरा के जब मिलता तब बेइज्जती करबे। सुनो सुनो हिनके खोजै छलियन बुझल के खोज छलियै त बुझि दै छियै सुबह शाम मिलै छियै दुपहर में त काज में चलि जाइ छियै नाश्ता के लिए काज करे चलि गेली नाश्ता कर काज करे चलि गेली त अपन काज करथु ना हमर पैसा। अरे पैसा कहाँ का हमर ध्यान है पैसा कहिया ध्यान है से कहत अरे महीना नहीं लग जाता काज महीना नहीं लगले हन कल के जे महीना में अहाँ के पूरा पैसा दै छी हमरो 4 महीना से पाई रुकल है। सुनो त कहिया महीना लगता ना 2 साल से आइ महीना लगता परसों महीना लगता आइ अरे बीच में इमरजेंसी भ बीच में इमरजेंसी भ गेलै। अरे हमर घर गिर गेल घर में पैसा ले गेलै अहाँ के पैसा the नहीं पेलिए त देख तू आ बीच में 2 महीना घर में बैठ रहलिए। सुनो न अपन घर त बान्हि लेलखिन लेकिन हमर घर जे गिरल छै आ चुबै छै घर हम जे ऊपर में एलिवेस्टर देबै से हमर कहिया अहाँ के पाई के कोन कमी है जहाँ के एलिवेस्टर देबै ओ हमरा पाई के कोन कमी छै त हिनका तक मतलब पचबै के मन छन से पचाब कथि अहाँ के पैसा the देब पाई छै हमरा त अपना ले छै कि नै लगातार काज कर रहल छै बड़ पास तक बड़ खर्चा छै हमर पैसा दो त एते बजला सो है अहाँ बजलै छी भटर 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 एते लोग बजलै हम अहाँ स्थिर से बैठ रहल छी अहाँ समझा रहल छी पैसा देब अहाँ के हमरा कथि समझा रहल छै 2 साल से हमरा समझा रहल छै जे आइ काल जब अहाँ कहि देली कि मुसीबत भ गेलै घर तैयो अहाँ जे हां त हमरा नै मुसीबत हो जाय भ गेलै बुझि गेलै अहाँ के ब्याज जोड़ के अहाँ के the देब अहाँ के हां त लाज होया त the दिया हमर लाज बुझलो त the देब अहाँ के अगला महीना घर पर जाके फेंक दे। सुनो घर बेचू घरारी बेचू अपने आप के बेचू लेकिन हमरा पैसा चाहिए बुझलिए हमरा पैसा चाहिए त अगला महीना the देब। कहिया देब अगला महीना में अगला महीना अहाँ के जुबान के कोनो पक्का नहीं बुझलिए जुबान के पक्का नहीं है ओइ छी हम घर में लुका रहल कथि जे भटर भटर बाजै छी कथि जे भटर भटर बाजै छी हम उल्टे भटर कनिया छी त कनिया रहू ना कनिया छी त कनिया कनिया चाह बुढ़वा चाह है कि ससुर भैंसुर हमरा खाय पर खोआ अथि खा पर चाल पर फोड़ दिया हम त यो है कि चमैन अहाँ के जन्म भेलै ने त एते हाथ दबा चमैनिया अहाँ के एते भटर भटर बजले छी दुनिया के मुंह पर अथि जे पर छाड़ दबा सटाक दबा खींच दे ई बात छोड़े देखै छियो आइ लुंगी तुंगी पहनने छै आइ छुट्टी है नहीं गेलियै हन स्कूल। हमरा तऽ भेल जे कोई दोसर आदमी छै आब कने चश्मो पर से कम देखै छियै बाबू रे बूढ़ भऽ गेला तऽ आब कनी बूढ़ के बाद होबे करे। कहलियो बौआ रे किछु किछु जे छै से गाम में भनक सुनलियै या तोरा दुनू भाई के बीच में जे किछु किछु भेलो है हाँ की बात छै कहाँ कुछो भेलैया नहीं किछु भेलो है नहीं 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 लोग सब कहैत होता कुछो कुछो नहीं हमरा तऽ सुनऽ में आयल आकि जे छै से तू अपना छोटका भाय के जे छै से बाँटि चाटि कऽ नहि दै छी रुपैआ पैसा नहि दै छी दुनू प्राणी के बड़ दिक्कत होइ छै। अभिये हम बाँटि के दियै हम बूढ़ भऽ गेलियै जे बाँटि के दियै आँय कथी दियै बाँटि के हो हमरा एकटा घर चलेबे करै छै खेती पथारी करबे करै छै सब कुछ जोड़ि चित के देबे करै छै कोनो पबनी त्योहार होय तऽ कपड़ा लत्ता देबे करै छै दुनू प्राणी के तऽ आब कथी दियै आ बाकी पाइ अपने सैत कऽ राखि लै छी सैत के कथी रखबै बड़ बीमारी होय तऽ इलाज करेबे करै छै आब कथी चाही। नहीं नहीं से बात नहीं होइ छै हाँ अरे घर चलानाइ तऽ बड़ छी तऽ तोरे काज छौ जे घर चलेबे टा करबी तू हाँ लेकिन जते पैसा बचै छै खर्चा बर्चा कऽ कऽ ओहिमे से आधा पाइ तू दऽ दही ओकरा। हम किया देबै आधा पाइ ओकरा अभी उ बच्चा है ओकरा धिया पुता नहीं भेलै ओकरा भविष्य के बारे में हम सोचै छियै आँय आ तू सब खाली चढ़ाबे बढ़ाबे वाला बात करै छह। हाँ मतलब हम सब चढ़बै छियै आधा पाइ किया दिए बैठ के किया नहि देबै हम बैठल बैठल रुपया उठबै छियै बुढ़वा जखन मरि गेलै बैठल बैठल रुपया उठबै छियै सुना हमरा बैठल बैठल बेंच पर हमरा चुतर में फोका लऽ लै है तऽ उ काज नहि करै छै ओ घर के काज नहि करै छै ओ खेती गृहस्थी में काज करै छै घूमैत रहै है नहि ई तू गड़बड़ कऽ रहल छी गड़बड़ कऽ रहल नौकरी तोरा भेलौ तऽ तू बाप भेलही बाप भेलही बाप के फर्ज हम निभा रहल छियै ने कतऽ निभाइ छी केना नहि निभाइ छी पूरा घर परिवार के लऽ के चलै छै से बड़का घर परिवार के लऽ आइ काल्हि के जे मौगी एल हन जहिया से बियाह केलियै हन तऽ पहिले ई सब बात के चर्चा नहि होइ छलै बहु भेलै तऽ आब ई सब बात के चर्चा करे जे रुपैआ कहाँ जाइए तऽ की करै है खोजतै ना ओकर कनिया छै तऽ खोजतै ना जे बड़का भैया कमाइ छथिन तऽ कते दै छथिन नहि दै छथिन की केना है तू सब देखा नीक बात तू सब कहा समझा दुनू के घर बसावे के काज करा घर बिगाड़े के काज नहीं कर। घर नहीं बिगाड़े छियो घर के त तू बिगाड़े छी तोहर नियत में खोट भ गेलो जखन समाज बैठ पूरा परिवार के सुना रे समाज बैठतो ना हां समाज बैठतो त देख घर के मैटर आपस में समेट लेब। जाय छी झुन्नी काकी लग बहुत दिन गेला आंगनो में न छथिन काकी काकी के छियो के छै नहि चिन्है छथिन प्राचीन भऽ गेलखिन केहन छथिन केना केना अयलहुँ बैठू बैठू केना केना अयबै हमरा तऽ इहो भेलै मन हन जे कहो जाय छियै भेंट कऽ ला ई कहियो जाय छथिन से कहत त पहिले ये हमरा त देखै छियै घर सब फुर्सते न होइ छै एगो हमर तेहन दियादनी छै बजर खसनी घर के काम काज किछो न करता हमर सिया जे छै से आबै छै काम पर से नौकरी पर से त उ पैसा लगा घर में छहर महर करै छै दुन्नू प्राणी आराम से रहै छै पड़ल एक रति खेतियो बाड़ी तरफ नै जाइ छै काम किया ना उ करते सब दिन इहा करथिन सास नै छै त सास बन के त इहा रहलखिन पोसलखिन पाललखिन सब चीज केलखिन से कहत पहिले आयो अखनो इहा काज करथिन किया करथिन काज कर दियादनी एते करै छै हमर ससुर मरलै हमर ससुर वाला जे नौकरी हमरा घर वाला के भेटलै तै ले जे छै भाफ निकलै छै भौरी निकलै छै हमरा देवर के हमरा जे छै से देवरानी के भाफ किया निकलै छै बेटा छलै त नौकरी भेलै तहु बेटा छै तहु कमो नै किया देथिन कोनो चीज लक बस अहाँ के मुंह में घी सिक्कर देखियो एगो अहाँ जायज बात बोलिए नहीं त देखै छै मग समाज में हेतै से लोक कहबे करतै से कोई नै हमरा जायज बात देथिन से कहब न पहिले अकैछ गेल जकरा सुनत न जकरा जॉब मिललै से अपन जॉब लक रहलै आ ओकरा अपना नै छै काया जे छै कमाइला एतरे हटा कटा लक कथि करै छै सब कहै छै कि जे लालमुनिया कते दिना जे छै से तू रखने रहबी आइ दियादनी के आब संग में आइ कहै छै राखो त भीड़ में पानि भेल ने आ भाई भिन भेल आब देखै छियै कनी आब अकैछ गेलियै हन आब हेतै आइ होय काल्हि होय अब धीरे धीरे एकरा जे छै से साइड करै छै हमरा सब सुनत जेना हिनकर दियादनी छन तेना हमरा दियादनी रहतै हम त आबिते आबिते भिन क देतियै कथि के संग में रखबै जतेक हम बरदो हां ठीके कहै छी अब दाया माया रखै छै जे हमर बेटा समान छी ओ हमर बेटी समान आब कला बजर खसा देबै कहलौ चाय बना दै छै पी लिअ नै चाय नै पीबै बुझा घरे पीने छलियै हिनके सब भेंट करला बड मोन अथी होइ छला एते झूठे के कहै छै आबै नै छी अहाँ केहन बात आइहे त घरे अच्छा हमर बौआ हरदम हमरा अथी करे जनाब सबसे अथी हो काका सुना एक बात बताब देखा जे जब हमर my बाप जिंदा छले त हमर भाई पूर्ति करे हमर my बाप पूर्ति करे आ हमरा my बाप के मरते अभी देखा हमर केहन दशा है तू तो बड़ बढ़िया परिवार मेल छलो छलो मेल की रहते हो ओनाहिते देखावटी ला मेल है आ अंदर अंदर की होय से तोरा आर के की पता देखा तो बड़ाई दिसे टोला मोहल्ला में चल दुनु भाई में कितने मेल है ननद में आदि दियादनी में कितने मेल आप मेल कते दिन रखिए बतेबा तब बुझबा देखक हमार बाप वाला नौकरी हमरा भैया के भेटले भेटले हां ई त सौंसे गांव चर्चा है तो उ जे ओइ जै समय भेटले तै समय भैया कहलके कि आधा आधी पैसा दुनू भाई के होतो आप भी देखा हम 200 400 ला लॉल बिकल होइत रहै छी 200 मांगे छे त नै दे होबाक चाही आइ काल्हि के की कान फुकनी जे चलावे घर में बुझलहक उहे भाई के फुटा दे है जुगे वह है कान फुकनी मतलब ओकर घर वाली घर वाली भौजी त हमर तेहन है कि उ अत्ते झगड़ा ओहो तेहने है हां त उहे कान फुक दे जे निकम्मा में निठोरा है बैठल रह या नहीं दिया कोटा पाए उहे फुक दे कान नहीं देते तो उचित है ना हो हां उचित है त कोनो उचित है त कब है ना कहबे नहीं त हेरे बात मिलता कहियो त कहियो बुझला कि नहीं उचित बात त कहबे कहिया तक होते ए उचित बात हम कहबे करबे कि बाप रे बाप कहां गेला गे कहां गेला की भेल ई देखी पूरा गांव में प्रचार नहीं घुरै है बुढ़ा घंटी बुढ़ा हमरा भेटल छलै आ तब जे कहै जे ना रुपया नहीं दे ना दे की चाहे से पर पूछी पहिले ओकरा दुनू प्राणी से पता नै की ओकरा जे छै से एना कर रहल छै का एते एते गांव घरे सौंसे गांव हल्ला के भेल छै हैं ई सब डरामा नौटंकी करल को हन दियो ने और कमा कमा के लखा कमा कमा के कथी दियो बहुत दिन भ गेल आब 1 रुपया नहीं देबै क कहां गेल छला कहां गेल मगिया कत गेल से घोग से कमा कमा के कोनो रोग तोड़ के नहीं दै छै सर्विस ओकर बाप ध गेल है ना से खाली करै छै आप सुनियो के सर्विस के नौकरी करे नौकरी हम करै छी कहां करै छी बुढ़वा मर्दा टीवी दौड़ के चल गेलै आ सर्विस हिनका द देलकै आ कहै हमरा सर्विस देलकै त ओइ समय किया न से के नंबर क देलियै हमरा से पहिले वहां के से जन्म जे ना हक मांगतै त कहतै कि लोक के कह जाइ छै लोक के नहीं कहतै लोक के किया जत कहले घर के बदलो घर में रखे लोक के जत कहले जे हमरा ओते ओकरा किया नौकरी दे छै हमरा से के नौकरी देला त बुढ़वा त मर गेलो सौंसे गांव में ढिंढोरा पिटने है सब हमरा चलन दे है सब अथी करै अखन थोड़ी ढिंढोरा पिटल पिटल ओइ से कथी भ जात ओइ से कथी भ जात अहाँ के कोई से कुछो नहीं होबला हम 1 रुपया नहीं देब अब जे हो खाना खर्ची दै छले ना सेहो खाना खर्ची हम नहीं देबला भ जतै हम नहीं देबला छी खाना खर्ची खाना खर्ची बंद कर सबटा 1 रुपया नहीं देब भक तेरा सबटा बंद अब 1 रुपया नहीं देब मलार गई ना सबटा निकल गेल निकाल देब कथी कहल 1 रुपया नहीं देब अहाँ जखन कत बचलियै या की कलियै नहीं कलियै या जे कथी कहै छै पैसा कौड़ी के दनी नहीं दैया कि दैया सर्विस की बदलिए नहीं बदली से किया कहै छै ककरो नहीं देखा पैसा त कहबे त कहली त ओइसे द देबो मिल जेतो किया नहीं देबो गांव वाला तोरा द देबो समाज से बैठ के तू हम 1 रुपया नहीं देबो खाना खर्ची सब बंद हम ओकरा से झगड़ा नहीं करऽ चाहै छी। झगड़ा क के हम थक गेली हमरा फकफकिया के बीमारी भ लेलक तो जो दू चार गो लोग के पंच में कही मनसा आ बैसो दू चार गो लोग हमरा कथि कहले हमरा कथि कहले ए हम केकरो पंच के न मानै छियै पंच कथि उखाड़ अच्छा एक बार नहीं देबै एक बार नहीं देबै के बारे में सोचे छलै अपने आप ओनाही रहतै पंच के बात नहीं मानतै 10 की ता केस करबै आ केस क के तब एक नौकरी के टोकरी में देखियो है आप ये हम पंच के बोला के लाबै छियै तोरा हम देखा दै छियौ भेर तोरा भैया जतौ भाभो जे कहै छै जे भाभो घोक टंग भाभो भाव से अरे जे तू ने भैंसुर मानबी त तोरा कत सब भाभो मानतौ भैंसुर के मुंह में हेज देबो गे त अपने शेर के मुंह में हेज देबो आ तोरा खाली का दांत निकाल मुंह लगबै छै तू अपन मुंह खराब कर चल चल ओइ सर्विस वाला से आके दाता दिन करना जाइया हो उसरी डी भ जाए कमा कमा घैला तौला में धैले ह से फूट जाए जाय छै खेत देखैला बहुत दिन देखला भ अजय भौजी सुनो की भेल भौजी किया के देखियो अब सियात रहबे नै की भेला से कहन त आप ने बुझबै हमरा भाईये भाई में भेल हन अभी झगड़ा। अच्छा झगड़ा भेला हां बुढ़वा से बुढ़वा से की मंगला हमर भाई जे बड़ भैया है मंगला से हां हां देखियो की भेले हन के ई त सबके पता है कि हमर बाप वाला नौकरी ओकरा भेटल है। हां जे समय भेटले ओइ समय उहो कहल के छल कि आधा आधी पैसा होतो। अच्छा दुनू भाई में। हां आ अब भी देखियो पैसा कहीं नहीं हो नहीं देबो किया ना है पैसा। सुनो बाप अहूं के रहा ना अहूं के हिस्सा रहा ना ओइ में से यहां सब नहीं कह सके छियै किया ना कहबै एना जे एक के टांग पर दुनू प्राणी नाचे है त नाच क की हेतै ओकर घरो वाली है ओहो। देखियो समाज से लोग जिए छै समाज से लोग मरे छै बुझलियै समाज जे न्याय देतै से हेतै। वएह समाज के हम जाइ छै कहै ला एक बार सब कोई आबि जाओ हम रिक्वेस्ट कर छी सबके आ हमरा फैसला क दिया समाज जे कहि देत वएह मान लेबै। सुनू ना समाज जेतै अहाँ 10 गोरा के इकट्ठा करू बुझलियै मुखिया सरपंच सबके आ किया ना जेतै समाज जायब ओकरा कहबै ओकर जबरदस्ती छै जे अहाँके नहि देतलक ओकरा बस बस एतबे हमरा होबाक चाही एतबे से कहू पहिले। चाचा राम राम। राम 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 की हाल चाल? हां ठीक छी अपने कुशल छियै? हां हां हमहूँ कुशल छियै। कतऽ जा रहल छ? जाइ छलै हिना चौक दिस घुमै लए। अच्छा अच्छा ई गांव समाज में की सब भऽ रहल है? की भेलै गांव टोला में की भेलै? अरे कालू के मंगला के दुनू भाई में से तऽ किछु मालूम नहीं अहाँके? हैं हमरा एक दिन भेटल छलैया। हां ओकरा जे हम कहलियै से जे ओकरा शान देखलियै बाप रे बा हमरा कहै कि तू सब हमर घर फोड़ै छ रे हमरा कोन जरूरी अछि ओकर घर फोड़ऽ के हैं आ से हमरा से मुँह लगा लेलक। की बात तोरा सबके की विचार छौ? हमर की एहि बीच में तऽ सुनलियै है जे बहुत किछु होइ छै गारि गराबल उठा पटक मारा पीटी सबटा भऽ रहल छै। हमहूँ तऽ वएह चीज सुनलहुँ हन बाप रे बाप आश्चर्य लगैया। तऽ वएह कहलहुँ अहाँ तऽ बुद्धिजीवी लोक छियै कोनो एहन सब रखियौ सोल्यूशन निकालियौ जे नहि हेतै ओकरा समझायल जाय जाके। हैं दूटा पाइ जे आबे लगलै नियते बदलि गेलै एकरा बुझलियै। आब चाहे छोट भाई के हम एकटा पाइ देबे नहि करी। नहीं नहीं तऽ गलत कऽ रहल छै। एकटा काज करऽ ने हँ दू चारि आदमी के और लऽ लऽ हमर नाम कहिअ बुझलऽ एतऽ तऽ एतऽ नहि तऽ दुनू भाई चलब बुझलऽ आ चलि कऽ जे छै से निपटा कऽ दियौ रोज रोज झंझट से एक दिन कऽ दियौ। आ नहि केना देतै? आ नहि केना देतै? हैं देबे करतै जेबै ने देखबै जे उ की कहै छै ई की कहै छै निराकरण कऽ देबै। कते के केलियै ओहू से बड़का बड़का कलामी सबके केलियै। अहाँके बात मानबे करतै। आब सुनाइ दै छौ? कहलियै कि एगो बात कह एहन घर में हमर बियाह जे करा देले जानलही कि सरदुआ हमरा भैंसुर के ससुर वाला नौकरी भऽ गेल छै तऽ नहि ने कराबऽ के छी तोरा? की भेलै एको गो रुपैआ नहि दै छै आ 100 सैकड़ा जे मांगै छियै अपना मने जे मांगै छियै तऽ ने दै छै। कहै छै कि कमाइ लगे देहमे गुनाठी लागल छौ। बुढ़बा के सर्विस में तोरा जमाय के हक नहि छौ? वएह कहलियै यऽ कि जाउ समाज के बैसैयौ आ समाज की कहै छै अगर मान गेलै तऽ ठीक छै। समाज कोनो निदान निकालतै कि नहि निकालतै माय गे? ओ आ नहि जे निकालतै देखा मौगी के आब अपना नहिरा के जे छै से समाज भेज रहल छै। नहि जे निकालतै नहिरा के आदमी नहि जे निकालतै तऽ 10 की तक केस करबै। बाबू के कहिया 50,000 के व्यवस्था कयने रहतै। हां मर्डर करबा दिया हमरा कचहरी देखा के बुढ़वा वाला सर्विस दोसर ला खाद गिरै छै तऽ अपने खाद में गिर पड़ै। ठीक छौ रख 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 ड्यूटी पर लागा के छी सब दिन भथियान ससारै छी माय गे। ये भथियान त यो बढ़िया सब ससारै सब दिन ससारै छी ससारै देबो तू कथि कर छौ रख जे की झगड़ा निकालू भाई के की झगड़ा निकालू ले तू तो फंसा देले हमरा बुढ़िया। हैं हां फंसा देले तू हमरा भाई के सर्विस तू हमरा बियाह कर देले घर में बरखा डकैत के भिरा दही की बिगड़ जेते गे? कह देलखिन त कथि उखाड़ लेते कथि जे उखाड़बौ त चुन के कथि उखाड़ते उखाड़बौ त उखाड़ भी के तोरा छोड़ देबो के तोरा छोड़ देबो छोड़ देबो साय के त भात के काट में तोरो कह दै छियै तोरो खा बाजार लगबौ अखन हमरा बाजार भी हमरा बाजार छै तो हमरा देखा बाजार चाहै छै हां हां देखा चाहै छै हमरा तो देखा चाहै छै तोरा हम देखाइए दै छी हमहूँ तोर हमहूँ देखाइ छी तोरा देखा चाहै छै देखी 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 ए छोड़ देखी केना भावो के पकड़िए रे छोड़ा कनिकबा बुझै छै देखी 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 तू हटा रहो हम तऽ अपने छी बोल के देखी देखी की भेलै हां पूरा झोटा झोटी देखी तऽ बहुत छोड़े छोगे देखी तऽ गलती तोरे बाप के रहता शर्म हो जाए बोल हो जाए मैं देखी ले हाथ में मैं देखी रहता तब ना करता हो बस ओकरे होते ई भावो नहीं हमर भजाई हो ला समझ चढ़े हो ला बुझी एकदम टोकरी में केस से हम डर नै छियै के डरे हो के डरे है केस से केस से डरै छियै हम ने डरे वाला नौकरी हम छोड़ देबै समाज एक पर रुपया छोड़ नहि देबै दिया। एक रुपया नहि देबै हम जान मारि देबै कहबै कि हम नहि करेंगे नौकरी समाज के लोग आवे है तब तोरा पता हम जान चलतौ मारि देबै हम नहि देबै एगो हम पूरा गांव में कह देलियै रुपया हम दै वाला छियौ पैसा अब तो खाना पानी सब कथी बंद पैसा देना बंद ना के रहबै रुपया नहि देबौ समाज जे कह देते वो हम करबै समाजो से बढ़ गेला समाज हमर झेट उखड़ ए, समाज के गाड़ी में तो समाज के समाज भैया ले घर काका देखा चला नहीं होबला ए नहीं नहीं ए मंगला देखा की है सुनो ना तोरा हम बजबे ना छै जे पंच भऽ गेल पंच जी करे ले कथी है अहाँ के घर में होय की है? छी पर घर में सब हम बजलिए हम बजलिए देखो बजबे तो ओनी जा ओकरा दूरा दरवाजा दरवाजा पर जाओ ओकरा अभी बात आप जरा दरवाजा तू बजल ही तो तू अच्छा ठीक घर जो हम नहीं कुछ आई पंच पर में सब छै पंच के बार किया ना मानता पंच देखा पंच भाई जब कुआं छ तबे ना करे है चुपचाप हिनका पुतौ सब में हो छन बेटा सब में त हम सब के ना भाई का मुंह में हाथ देता है देख लियो देखो कनिया सुन लिया समाज वाला बाबा हो के ना हो हमरा से मुंह में हाथ तहन न फैसला हेतै आ नहीं चुप हेतै त की फैसला हेतै से पहिले कहू बात ना कनिया सुनियो काका जे बोलै छै से बात काका बात की छै तोरा के मालूमे होतै केना की है हां तू आर की कहै छ जे ओहे पर हम रह जेबै निर्णय क द मतलब तोरा ई खर्चा बर्चा नहीं दै छौ नहीं दे दै नै छै त खर्चा नहीं कत से खाइ छै हम बताबै छी हां हमर घर वाला खेती पथारी में जेना लगेने रहै छी तेना रहै छी हाँ। की ओहिमे से हक हिस्सा नहीं लेतै ई? लेतै लेतै ने? लेतै हाँ। किया नहि? बात रहलै बाबू मरि गेलखिन सर्विस रहलै सर्विस भेलै जेठ बेटा रहै भेलै हां उ होइते छै तऽ हम भीख मांगर 100-200 रुपैआ एकरा से ओहिमे हमरा साके हक नहीं बनैया नहीं हक बने तोरा पाइ नहीं दै छौ एक रुपैआ नहीं काका, 200 रुपैआ ला 8 दिन से टंटा घर में उठा बजरा होइया दरमाहा भेटतै तब ना देबै अभी 3-4 दिन बाकी है, कहियो महीना नहीं, लागल नहीं, तब ना देबै रुपैआ कहियो कहता कि हमरा भेटल है कहियो ने कहता जहिया मांगते आ कहता नहीं भेटल है खाइ छै नहीं कहै छै जे दरमाहा भेटल है हमरा सुनत की कयल तीन जाय? सब पंच छत हाँ। हम पंच छत हम कहलिए घर वाला के सबके बजा आनू समाजे हमरा जे भगवान छथिन तकरा बाद ही सब निदान नहीं करथिन त हम कोर्ट कचहरी एकरा देखा देब ना, हाँ, ए, तऽ देखा देबै अच्छा कोर्ट कचहरी से हम डरे वाला नहीं हमरा छी या तो ओहिमे से आधा के हमरा एग्रीमेंट करवा देत कि जिंदगी भरी सर्विस करतै हाँ। तो ओहिमे से आधा पैसा हमरा हम नहीं करब हम रिजाइन मारि देबै की पहिले कथी नहीं, सुने, कथी सुने। आधा होइ छै हमर सब दिन छियै ज्यादा एकरा देतै आधा हमरा ई अपन सर्विस लऽ के रहब हमरा घर वाला हमर घर वाला हर पालो रखलकै ना हां जमीन जथा जोत के अभी अखन तक देख रहल छी ना त हमरा जमीन जथा हमरा दे द दे हम अपन जीवन बिता आहा हा सुना। हम अपन जीवन बिता अच्छा, बाजा देबै एकर दूटा फैसला छै हां ए मंगला सबसे पहले त घर के आधा क ले जमीन आधा तोहर हेतौ आधा एकर हेतौ हां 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 ठीक है आ कमाई में से जते कमाई छी तकर 25% एकरा देबही कथी के कथी के कथी के छोड़ कहे कथी के बोले बात रुपैया नहीं देबै अपना से के कमाई झगड़ा नहीं हेतै काका काका सुनत ना 50% कहितियौ बुझली ना लेकिन 25% एकरा तू दे कथी छै काका सुना सुना खाय के ठेका नहीं पिए के नौकरी करै छै हां आ गेलियै हम तैयार छी 25% ना ना देबै ना ना 25% ना सुनू 25% देबै चूंकि नौकरी करते आधा संपत्ति अहाँ के भेल आधा संपत्ति हो लेतै आ पूरा सर्विस ई नहीं नहीं पूरा सर्विस नहीं भेलै ना सबसे बढ़िया देखियौ हमरा समाज किछो बाबू नहीं चाही काका देखियौ हमरा समाज खाली बाबू खेत पथार के देखियौ जमीन देवा दे चुप रह काका साथ रहल पर देखियौ अरे हुनको सर्विस लके भोग होगा भोग हुनको देखियौ समाज बाबू हमरा सर्विस नहीं चाहिए, हम जाइ छै रिजाइन मारि देबै, हम कहि देबै सरकार के जे हम नौकरी नहीं करब, बस भऽ गेलै खुश, हमरा नहीं चाहिए। ओ लूर सिखबै हम छोड़ देबै, की करबै की करबै, हमरा ई सब नहीं जिए देतै, की करबै? मन करी जाय त कटबै मरबै पर फैसला करतै दिन घरा से शराब खाइले की करब दबा देत आ घरारी में से आधा ई सर्विस लके अपन आधा घरारी लके रहो, हमरा कोनो मतलब नहीं। आधा जमीन लेबह, पूरा जमीन, सब पूरा जमीन लेबै, एकर खचरै छै। हां ओहे ने अहाँ सब कहियौ वहाँ समाज से फैसला कोटे से फरिया समाज के बोलले कथि ल मानल ना एकर खचरै छै। आज कहै छै आधा जमीन देलिए, आधा घर देलिए, सबटा ई सब बैस के कमे ए कमेतै नहीं, तब ई कोना चलै कमाई में से मेहनत ही समाज के बजलिए त बात मानी, समाज के ई बजा के भरुआ बनबै छी, समाज के करका चूड़ा मुंह में लगै छी, समाज के सब किछु आधे आधी चाहिए, जमीन तोरा आधा क देतो, ई जे कमेतै मेहनत ही करतै ते में सादा पैसा भोरे जाइ छी उठ के जे साँझ के आबै छी, बैठल बैठल कुर्सी पर फोका लगा काका तू जे कहि देलक से हम कहलियौ ना, अगर ई 50,000 उठबै छै त 50,000 में से 75 पाई एकर भेलै, 25 पाई तोरा भेलै, जमीन जायदाद सब बराबर के बांटि, आधा आधा बर्तन बासन जते छौ सबटा बांटि ले। कते सुना त नौकरी नहीं करबी, खेती करबे, 25% फोकटे में तोरा भेटतो दे। हां काका हमरा ई मंजूर है, कथि का फोकट फोकट नहीं हो, बाप बेटा हक नहीं छी, हक है। ठीक है, तू छोट छली त नौकरी केकरा देतो, ओहो नौकरी छूट जेतो, संभाल के रख। पैंट में झाड़ा फिरे छले, पैंट में ना झाड़ा फिरे छले त गैर धुए के लुइरा नै छले, अभी बियाह क देले, बहु क देले, बियाह के बाद से झंझट छी सब छी घर में। चल सुन सुन भ गेलै फैसला। हां भ गेलै, मान गेलै कालू। सुनो एकटा स्टाम्प पेपर हमरा बना दिया, एहि पर 5 गो समाज से हमरा लिखा दिया, काल्हि अमीन के बनबै हम तो खुदे चाहे छै कि जते छौ ना सबटा बंटवारा आ तकरा बाद यदि किछ कहतै त फेर त हम त अपने थाना पर जायब, हम एकटा पिटीशन दऽ देब। हां त 25%। ठीक है चलो हमरा मंजूर है, चल चल, आइ के बाद हल्ला गुल्ला नहीं करिए, कान में दे।